एकटा बुजुर्ग के नल जल योजना के शिकायत डीएम से केला बहुत महंगा पड़ि गेल। डीएम से शिकायत केला पर बुजुर्ग आदमी के जमीन पर पटक पटक क लात घूसा से मुखिया जी के द्वारा पिटाई के ई वीडियो बहुत तेजी से वायरल भ रहल अछि। बता दी जे ई वीडियो दरभंगा जिला के हायाघाट प्रखंड के मिर्जापुर पंचायत के अछि। मुखिया जी बुजुर्ग के एहि दुआरे पिटाई केलथि कि बुजुर्ग आदमी डीएम के सामने नल जल योजना के शिकायत क देलक। डीएम के जाइते मुखिया जी बुजुर्ग पर टूटि पड़ल, लात घूसा से पिटाई क देलक। मारि-पीट के ई वीडियो सामने आयल त पीड़ित बसहा मिर्जापुर गांव निवासी सुरेंद्र चौधरी एहि मामला मे पीड़ित शनि दिन अशोक पेपर मिल हायाघाट थाना मे मिर्जापुर पंचायत के मुखिया सहित 3 लोग पर एफआईआर दर्ज देल गेल। आवेदन मे सुरेंद्र चौधरी द्वारा बतायल गेल अछि जे 14 जून बुध दिन डीएम राजीव रौशन मिर्जापुर पंचायत के निरीक्षण करे के लेल पहुंचल छलथि। बसहा गांव के जनता के समस्या सुनै छलथि। इएह दौरान हमरा से बात केलथि तऽ हम बतेलियनि जे हमरा घर पर अखन तक नल जल योजना के कनेक्शन नहि लागल अछि, जाहि के कारण हमरा सबके बहुत दिक्कत होइत अछि। एहि पर डीएम कहलथि जे ठीक अछि, हम देखैत छी संबंधित अधिकारी मामला के देख कऽ अपने के घर पर पानी उपलब्ध करायल जायत। फेर डीएम किछु देर के बाद चलि गेलथि। डीएम के जाइते मुखिया राजकुमार अपन समर्थक के संग मारलथि। एहि मामला मे हायाघाट थाना अध्यक्ष शिव कुमार यादव बतेलथि जे घटना के संबंधित आवेदन मिलल और वीडियो सेहो उपलब्ध करायल गेल अछि। एफआईआर दर्ज करैत आगां के कार्रवाई कयल जा रहल अछि। क्या नाम हुआ आपका? मेरा नाम सुरेंद्र चौधरी है। पंचायत कौन से पंचायत? मिर्जापुर पंचायत। क्या हुआ है? कुछ घटना आपके साथ घटी है? एक वीडियो एक्चुअली हुआ क्या, डीएम साहब बुधवारी जांच में आए थे पंचायत के अंदर, तो पूरा सर निरीक्षण किए थे। उसी में सबसे जनता से पूछे थे किसका क्या प्रॉब्लम है बताइए। सब अपना अपना बताया। नल जल की बात आई तो मैंने भी बोला कि सर मेरे घर में कनेक्शन नहीं है, पानी की दिक्कत होती है, हम सीनियर सिटीजन हैं, हमको पानी दूसरे जगह से लाना पड़ता है। तो बोले ठीक है, आप मैडम को बोलते हैं, वो आप लोगों को मुहैया कराएंगे। उसके बाद फिर वो आए पंचायत भवन पर, उनका स्वागत हुआ, वो कॉन्फ्रेंसिंग किए। उसके बाद फिर वो गाड़ी में बैठ करके चले गए। उनके जाने के बाद हमारे गांव के जो मुखिया है वो और उसका राम मुखिया राजकुमार चौधरी और उसका एक अपना फरीक दिया जो भी है अशोक चौधरी, ये मुखिया वो गाली देते हुए लाइब्रेरी के पास से आया, दौड़ते हुए आया और मारना शुरू किया और अशोक चौधरी हमको गमछा लगा कर लटक पटक दिया, नीचे मूड़ी दबा के रखा था और मार रहा था। इसकी शिकायत आप किए? इस घटना की शिकायत आप जिला प्रशासन के यहाँ किए? हम ऑनलाइन यहाँ से शिकायत हम डीएम साहब के यहाँ भेजे हैं और अब डीएम साहब से आप मिलने की बात है। अच्छा जी, अब एक बात बताइएगा। मुखिया जी